हमर कविताक शीर्षक अछि प्रकृति। हम प्रकृति छी, धरा छी, जीवक धरोहर छी, वायु बनि प्राणक रक्षक छी, हरियालीक बनि जीवक उद्धारक छी, किन्तु हम सदिखन जरि रहल छी, किन्तु हम सदिखन जरि रहल छी। हम जीवनक संचार थिकहुँ, गाछ वृक्षक जीवक जन्तुक संरक्षक थिकहुँ। हमरामे आत्मा बसैत अछि, घर घरमे हम पूजनीय छी, किन्तु हम सदिखन जरि रहल छी। हम आर्थिक विकासक स्रोत छी, जलक प्रवाह करैत कृषक उद्धारक छी। अविरल हम विचरण करैत छी, किन्तु हम सदिखन जरि रहल छी। वृक्ष बनि हम पूजनीय छी, सूर्य आ चन्द्र बनि जीवक उपासक छी। भौगोलिक सीमाक रक्षक बनि ऋतुक पोषक छी, किन्तु हम सदिखन जरि रहल छी। चिड़ै चुनमुनीक हमरामे विचरण करैत फूल फलक हम पोषक छी, धरापर हम मनोरम दृश्य बिखरैत, किन्तु हम सदिखन जरि रहल छी। जल वर्षाके शीतलता प्रदान करैत ऊर्जा प्रदान कय औषधिक निर्माता छी। पर्वत बनि सेनापति छी, कवि आ लेखकक लेल हम वरदान छी, किन्तु हम सदिखन जरि रहल छी, हम सदिखन जरि रहल छी।